ए ये अहाँ तऽ आराम से बैठल जाय कुछ था नहीं है। कथी भेलै? कथी भेलै ये? पूरा बाजार में हल्ला छै। काल्हे से हल्ला छै, माइक लए लए के हल्ला करलकै कि आइ से लॉकडाउन छै कहि के। था नहीं अहाँके? बाक बाक नड़ी रहत न हल्ला छै, ओहिना हल्ला करैत रहै छै धिया पुता। हे मुँह झौसा, हमर बात कनि सुन। हम पूरा पता लगा के आयल छी, पूरा हल्ला छै, सब कोइ एलै बाजार से घुमि के, बुझलियै? हम कहै छी काल्हि से लॉकडाउन आबि वला छै, आ हमरा सब सामान चाही, घर के सब सामान, नहि तऽ वही बेर ने हैत नून भात खाय पड़त, नून मरचाइ, बुझलियै अहाँके? सीबीआई के पत्रकार तो ही छी? हाँ छियै। तऽ सब के पत्ता लगा के एली। हे तेरी के, कहियो कोई बातो बुझल करू ना, जाओ ना बाजार जाओ, दाल तरकारी जते हैत आलू तालू सब लए के आब, जाओ जल्दी जाओ। से my गाम और बुझल रहे छै, ओकरा से पहिले पूछ लिअ पड़तै। हेते बाबा, ओकरो से पूछ लिअ, लिअ हम झूठ बोलै छी तऽ ओकरो से पूछ लिअ। दिमाग खराब करैत रहै छै बकनेरा, अपना से बकनेरा, हमरा कहै छै बकनेरा। छै कोना से बुढ़िया? खसुआ नहि, केना कहै छै बकनेरी छै बदर खसुआ। देखू ने बाहरे में हेतै। कथी कहलियै ये? जाओ ना कहलियै, नहि जेबै? नहि जेबै, नहि जेबै। केहन छै जाओ हे रे हे। केना से ले कऽ चलो इधर। एना सुनता तोरा के घर में गुना भाग करैत रहै छी। कथी भेलै? की भेलै से बुझली? हाँ कथी भेलै? हाँ। एगो सौंसे टोल के लोग गेलै बाजार में, जते नून तेल किराना के सामान सब खा गेलै। खा नहि गेलै बदर खसुआ, नहि तऽ जे कहलियै से है। खा नहि गेलै। चुप रही, बाजऽ दै छै हमरा, हल्ला करै छै आ गुना भाग घर में बैठा लेले छै करै। आइ रे लोग बाप रे, सब नून भात सामान खा लए गेलै हमरा। लेलकै। बुझली? ले आनलकै। हाँ, फेरो बाजार के जे टाइट हेतै। नहि गे my, घरी पाबै ला नहि हेतै। हे भगवान, नहि रौ, प्रचार होइ छलै, लोक सब बाजै छलै ओहि गाछ लग, ओहि गाछ लग। हम जीरै छलियै छाहरिमे, धए कऽ लोक साइकिल से सामान लाबलकै, जीर मरीच मरचाइ जे जे होइ छै घरमे सटै छै, नून तेल सब। फेर वही बेर जकाँ बकलेलहा तू नून आ भात खैया आ सुखा के घरमे हैठी होइया। ई बात जेना आगा नहि सुन। देबै, जेना नहि तेना लाबिये पड़त अहाँके आइ। हे रे जो आबो जो, कहै छै मुल्क बाजार बंद भए गेलै। ले जाओ सब। ई बात तोहा कहली ना, ल तऽ हमर पेंट पेंट ल। अरे जाइ छी हम। झोरा दै छौ, कपड़ा पीन जो ले। ए झोरा कोना रखने छी ल। दुनू टा बैठ छै, गुना भाग करै छै सब। होइ अंगना में सामान ले ले, कोई कहलको तोरा चल? कोई कहलको? हम तऽ सबके कहैत रही। से तू सबके कह जाही ने जे बाजार बंद हेतै, हे ई ला ले, उ ला। कोई कहलको दुश्मन सब तोरा? कोई कोई ने कहल। बदर खसुआ भीतर पे मिल नहीं तऽ कच्ची बारे में पेन लेली मई के सामने लाज रहै छै कनियो। ऐ नहि बुझै हमर धिया कोई पुता। नंगटे छियै। और नहीं तऽ की, झोला दिअ ने मैया। हम तैत वाला झोरा दै छी। अच्छा दिअ। ल ल ल जल्दी ल। आ सुनू, कहि दै छी माँ के सब चीज लए के आब, अगला बार कहै छौ, सब चीज एक किलो बिसरि जायब। आमो लए लीहे। झोला तऽ कनिये टा छै। एहिमे आम लए लिहे, बुझली? लिअ इहो लिअ, अहू में लिअ। एक किलो मरचाइ लिहे, आधा किलो जीर लिहे आ 1 किलो धनिया लए लिहे। 4 किलो आलू आ 5 किलो वाला लीटर करू तेल के रहै छै एते टा के गिलन। आ दालि, दालि के कते दालि, दालि भात चटनी तऽ खेबै। बाजऽ दै छै ई। दालि भात चटनी तऽ खेबै लॉकडाउन में। प्लीज दालो ननी आ 5 5 किलो दालि लए लिहे, बुझली? आलू आ दालि ठीक तो जो ने, फेर की हेतो आ नहि हेतो। आ लिस्ट बड़ी लंबा चौड़ा देखेली तोरो का, पैसा कहाँ छै गे? मैया दै छै ने, मैया दै अथी छै ने। छापै छै हमे, मैया देतौ। के कहै छै माय ऑर्डर देतौ। देला तऽ हम की हम छापै छियै? ए बड़ा हे गे। आबै छै। बाजे में बड़ हलुक लगलै। राजभर अहीं ने काम ऑर्डर छै ने देलियै? जे ओकरा होकवा काल जो हकबा हमरा से 2000 टका लए गेल रहै पैसा, कहिया हमरा दे अखनी, नहि तऽ ओहो सामान लए आयल तऽ तोरा नहि देतौ पैसा। जो दौड़ले जो। हाँ, जाइ लए छियौ। लिहऽ, चल लिहऽ बाजार, सब चीज लए लिहऽ, जो ने। लिअ, ले। जाउ जाउ। हमरा मुँह दिन ताकै अरे छी। सुन न, कहै छु कह ने। ओतबे कर सामान कहली। और जे हेतौ से लए अहो लिहऽ। का टिकली सिनूर या बाकी। अरे वाह वाह। टिकली पैसा तऽ हाँ, खाइ हाँ, खेतै हाँ। से भेटबे ने करै छै। एक महीना में तऽ टिकली आ सिनूर आ लिपस्टिक कुछो ने सुहेतौ। तऽ की कुछ ने। दिमाग खराब तऽ हम एना रहियै छुछे और रहियै। हाथ बड़ चढ़ैत रहै छै बुढ़िया के। लिए लिए जाओ जाओ, सिनूर टिकली नहि बिरसाउ। बाप रे, हमर my आ हमर घर वाली सब जी उड़ा दै छै। आइए जाइ छै, सब सामान हम कीन कऽ आनि दै छियै। एगो बागो, आब कनिया के या my के की जवाब देबै गो? ठीके कहै छै लोग तऽ उगि लेलकै सैटा जाइ छै कुछो कुछो लगा बजा के। अगे my गे, कनिया के कोन जवाब देबै गो? आ my के कोन जवाब देबै? अगे my गे, ए कनिया ये अगो। लोग भागल आबै छलै, हमहूँ भागि गेलियै। लॉकडाउन से काहे लड़ाई भाग लेलियै? साइकिल लए कऽ रोड पर दौड़ल आबै छलै हमरे से, नहि, हमहूँ नहि, भागि नहि, गेलियै। हमरा था जा, हम पूरा बकने और चिल्ला के तो लोगे भगा देना है, हमरा था छै। बस, बाबा, घुस कऽ नहि तऽ। भरि रोड लोग भागल अरे, गेलै, की भाग। भेलै? एना एना हाथ करै छी, की भेलो? हैया कते अगे, सामान हैया हैया भरि झोला सामान आनलक बेटा अहाँके। मैं गे। ए रे, सामान कहाँ छौ? सामान कहाँ छौ? गे। अहाँ तऽ कहैत रही हमर बेटा बड़ होशियार छै, सब सामान आनि ए, लेतै। पहिले चुप न, ओकरा पुछबै कथी पहिने चुप तब रह? ने बेदरा लोक की कहै छै भेलै। एकरा भाग नहि कहै छै, भाग नहि, सब लोक कहै छै भागि कऽ आबैत रहै। हमरा कुछो भी नहीं आई सका समाज ए! जगह। बन भए गेलै। एगे म्या भागल भगवान ने। भागल आबै छलै सैटा। लोग सब ओने से भागल आबैत रहे। साइकिल वाला से हमरे दिशा। सब तोरे दिस भागल हाँ, आबैत रहे। हमहूँ भागि गेलियै। रे, लोग सामान लए लेलकै तब ओने से आबै छै हेतै साइकिल लए कऽ जोर से घर जाइ छै, फैर जेबै लै लए। नहीं गए बाबा, कते गोरा खालिए जाइ छलै, कते गोरा भरल पुरल जाइ छलो गे। मैया, हम आगा बाबू के बाबू नहीं करूं, बुझ गेलहुं। माँ के कह दै छी, माँ के आगे कोनो ना, अपने से जाओ। ठीक हाँ? है, कहै अगला छी बार तोरा नून ओकर भात माय नहीं के। खेलूं, कह देलहुं आगे। ई बारी जे हम जे नून भात खेलियै ने, तऽ अहाँ सब नून भात खिया देब, कह देलहुं अहाँके। एक भरि महीना बेर नून भात बन खिया भेलै देब। बात तऽ करै 3 छी। महीना खेली ने नून भात, 3 महीना खेली ने, हाँ। सबके देह सुखि गेलो। हाँ। आ अबरी कते दिना रहतो कोनो पता नहि छौ। अब और ये- सुखि कऽ हैठी भए अब गेलै। अब रिया जा फिर जेबै। तोरा कहै छलियौ ने जे पहिने जो घरमे गुना भाग करैत रहै छी। ठीके कहै गुना छै। भाग बैठ कऽ। मैया, हाँ? आबो कुछो ठीके नहि भए कहै छै। छलियै। एना सुन। आबो कुछो नहि भए छै, बस ए, जाइ छी हम काते करब दऽ कऽ लए लेबै आ चलि एबै। हाँ, जाओ, अहीं जाओ, अहीं जाओ। एगे म्या, डंडा लगा मारतो नहीं जोगे। अहीं के महिला के नहीं मारते रे, काते दऽ कऽ हम लए लेबै, नुका चोरा कऽ चलि साइकिल पर चढ़ि लेबै, हुर्र, तब तोरा दौड़ल हेतौ मारै। लिए लिअ मैया, एगे छोड़ि दिअ, जाओ। दुकानदार से का पान से कहै छै। यही तऽ हमरा नहि निपै जोकर, ने हमरा पोछै जोकर यऽ, कोइ जोकर के ने बाजार खसुआ। जो तोरा नून भात खाइ जाइ छै हमरा आबै लए। ओहि लेलकै गे, ओले ले बहरिया तऽ ओहि लेलकै हमर म्या। चल, घर